राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस के माध्यमसँ हम आइ अपन दोसर कविता लऽ कऽ पुनः उपस्थित छी अपने लोकनिके बीच। नीक लागय तऽ हमरा चैनलके लाइक, शेयर आओर सब्सक्राइब केनाइ नहि बिसरबै। ध्यान रखबै, राधे भाई कॉमेडी एक्सप्रेसके जखने सब्सक्राइब करबै, शेयर करबै, ई जतेक आगाँ बढ़तै ततेक हमरा आओर नीक लागत अपने लोकनिके बीच अपन गप पहुँचाबऽमे। तऽ राधे भाई कॉमेडी एक्सप्रेसके बिसरबाक नहि छै। आउ, आइ हम कविता नम्बर 2 लऽ कऽ उपस्थित छी, जेकि यूट्यूबपर हमर सीरीज जे चालू भेलै, शुरू भेलै, ताहिमे एकटा कविता हम अपने लोकनिके पहिने परसि चुकल छी। दोसर आइ हम परसि रहल छी, जे कविता आधा अपने लोकनि हमरासँ सुनने छी आओर आधा कविता एखन तक हमरा डायरीमे रिजर्व अइ कि अंग्रेजीके तामझाममे अपन भाषा बिसरि गेलहुँ, अंग्रेजीके तामझाममे अपन भाषा बिसरि गेलहुँ, डेग डेग पर पिताके पप्पा, मायके मम्मी सुनैत एलहुँ, संस्कार चलि गेल निखत्तर, मायक बोली बिसरि गेलहुँ, पिज्जा बर्गरके चक्करमे तिलकोरक तरुआ बिसरि गेलहुँ, पिज्जा बर्गरके चक्करमे तिलकोरक तरुआ बिसरि गेलहुँ। आगाँ एहिसँ अहाँसभ नहि सुनने छी, एहिसँ आगाँ आइ हम सुनबै छी कि दोसर परमे आशा कऽ कऽ जीवनके नरक बना लेलहुँ, दोसर परमे आशा कऽ कऽ जीवनके नरक बना लेलहुँ, वैश्वीकरणक एहि चकाचौंधमे संस्कृतिके बन्धक धरा अयलहुँ, दोसर परमे आशा कऽ कऽ जीवनके नरक बना अयलहुँ, वैश्वीकरणक एहि चकाचौंधमे संस्कृतिके बन्धक धरा अयलहुँ, माय हमर छी भाषा मैथिली, जन जनके ललकारि अयलहुँ, अष्टम सूचीमे दर्ज करा कऽ दुनिआँके हकारि अयलहुँ, आब रहल ई हमर काज, आब रहल ई हमर काज, बाजू आओर बजाबू मैथिली, आलस छोड़ि कऽ बिस्तर त्यागू, जगबै लेल हम आबि गेलहुँ, आलस छोड़ि कऽ बिस्तर त्यागू, जगबऽ लेल हम आबि गेलहुँ, जगबै लेल हम आबि गेलहुँ। जी तऽ याद रखबै, राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस पर एहने कविता सब अपने लोकनिके सुनऽके भेटत। आओर अपने लोकनि जहिना स्नेह राधेके दऽ रहल छियै, ई स्नेह अहिना दैत रहियौ। एहि शब्दक सङ्ग आकांक्षा राखब जे अपने लोकनि राधे भाई कॉमेडी एक्सप्रेसके आगाँ बढ़ेबै आओर निश्चित रूपसँ ई चैनल जतेक आगाँ बढ़तै, हमरा ओतेक लिखऽमे मोन लागत आओर अहाँ सब धरि अपन गप पहुँचाबऽमे मोन लागत। तऽ एहि चीजके बिसरबाक नहि छै। राधे भाई कॉमेडी एक्सप्रेसके कविता नंबर 2 के अपने लोकनि सुनियौ आओर लाइक, शेयर एंड सब्सक्राइब केनाइ नहि बिसरियौ। जय मिथिला, जय मैथिली।